कतऽ चलि गेलै ई छौरी? हे भगवान, हे भगवान, ई तऽ हमरा नान झूठ करवा के राखि दे। की करू हे दादा, दादा, ई जरूर ओकरे से मिले गेल है, पोपटवा से। आई जाबे दी, ओकरा बताबै छी, जेहने बाप तेहने बेटी। की करू हे भगवान, ई छौरी के कहीं भाग तक तऽ नहि गेलै? एबै की भेल ये? एना थिरायल पारी जकाँ जे छै से कथी एम्हर से ओम्हर कऽ रहल छी, हैं? बेटी कतऽ गेल? बेटी कतऽ गेल? हाँ। बे, बेटी कतऽ गेल? हम बाहर से आबि रहल छी तऽ बेटी कतऽ गेल से अहाँ बुझबै कि हमरा पूछै छी? अहाँ नहि बुझि सकै छियै? हे, तऽ हम की ओकरा अथी पकड़ि कऽ रहै छियै जे हम बुझियै? बहुत देर से घर में नहीं छै। हैं, घरमे नहि छै? उ जरूर उ पोपटवा से मिले गेल। ई गांव में छा तमछा राख के बड़का पगड़ी वाला जमाने छी, बेटी कतऽ गेल मालूम है? पोपटवा संगे? एम्हर, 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 एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। पोपटवा आयल छलै? आ नहीं छलैया, अहाँ के बेटी गेल भेटल। सबटा तोहर कैल छौ। हमर कैल? माथ पर चढ़ा के राखी लो बेटी के। हमरा तऽ लगैया जे ई हमर जन्मल बेटिए नहि अइ, ई नहि हसानने छै। फेर फालतू न बोलू। हम फालतू बजै छियै? ए ये हमर एहने संस्कार छियै? ए अहीं पर गेल अछि, जेना अहाँ भगै छलियै बियाह से पहिने। अहाँ देखे गेल रही कि हम नहि। भगैत नहि। रहियै? हम देखऽ की गेल छलियै, हमरा कपारमे सटि गेल। आहा, अहीं देखी, हम ऊख में रहरी में पकड़ाई चलैत रहली है। ने अहाँ तऽ जेना दूध से धोअल छी। ए, ठीक से रह। ए, दूध से धोअल छी। ओतऽ कपार हमर जरल छल जे तोरा संगे बियाह हमरा भऽ गेल। एकटा बेटीके नहि समय रहै छौ। मतारिये सम्हारतै बेटी के आ बाप नहीं सम्हार सकै छै? तऽ बाप की करतै? कल्हा पर लए कऽ नोट कऽ लेतै आ घूमल फिरतै? ना, मतारी टोकरी में लेके बेटी के घूमैत रहतै? नहि तऽ जा। मतारी घर दुआर देखतै, अपन सब कुछ देखतै। बेटी सियान भेलै तऽ अपना बारे में ना सोच सकै छै? लिपस्टिक लगा कऽ ठोर अहीं लाल पर गेल है, अहीं हाँ, पर गेल है। हमरा पर कथी जाय? जेने बाप हैं? छियातरा तेरे बेटियो होने लाइन धऽ लेले है। हे देख जे, हे छिहत्तरा नहि कह, बुझला आई ना? ऊख में तऽ आई आई रहरी में। हे तऽ हमरा हमरा कोने कहलक की? के के कहलको जे हम रहरी में छियै, हैं? अहाँ के के कहलक जे हम भगैत रहली है? हमरा के? हाँ हाँ, हम सासुर नहि जाइ छियै? हमरा देखे तऽ गेल रहै। जतऽ चाय पियै लए चौक चौराहा पर बैसै छियै, सब कहै छै कि ओ आब की कहियौ, मुँह नहि खोला हमरा काकी से। में मुंह न खोलबाउ। अहाँ के तऽ पकड़ पकड़ के सब लबैत रहलक हँ। गसगरनी के तऽ अथी पतबिछनी के साथे साथे लबै छल। अहाँ हमरा से बतिया? अरे तोरी बड़ा। देखो, देखो, बेटी कतऽ गेल। कहीं एहन ना कि प्यूसिया देखी चल जाए। ओहि सार हमरा जहिया भेट गेल छै, मुँह में लाठी ठुसि देबै। रे धो अच्छा काहे के, तू हमरा मुंह में ठुसबे कि ओकरा ठुस देबी रे? आ नहि जो नहि। ओकरा ठुसियाई। आ तऽ ठुसबै जाउ तऽ देखेलियै जे एना कऽ ठुसबै। हँ, आ कते देरसँ गायब छौ? 10 9-10 बजे के निकलल छै। 9-10 बजे के? हाँ। निकलल छै। आ तू की करै छलियै? घर में बर्तन मजे छलिए, जुआन बेटी के अछैत में। तोरे जैसन, तोरे पर तो गेलो तोर बेटी। हमरा देख, ई बार बार हमरा पर नहि कह, बुझला ना? जेने मैं तेने बेटी। जेने फुआ तेने भतीजी। इह, इह, न कहलकै कि धोनी हंसती तऽ हंस के गान बड़ा मीठ। कहने छलहुँ ने जे बेटा हमरे जन्म टेटली ला मारे अबै छै। कहलियै ने हमरा बेटिए चाही, तऽ लिअ बेटी। तऽ एहना बेटी चाही हैं? जे अपना फुआ पर जाए भगत फिरे, हाँ, पोपटवा लग जाए, फल्ला लग जाए। तऽ पोपटवा लग जाए हमरा तऽ पर रहत, हमरा जैसन रहे तऽ घर में न रहे। ए, अहाँ तऽ जेना बड़ा साफ सुथरा छी। आ बाप तऽ की? रे बा। छित्ते छी। कहलकै जे सूप दुसलनि चालनि के की जाने जकरा कोन- 72 गो कोन- छेद। कोन खानदान में हमरा भसिया देलक हमर बाप महतारी। बुढ़ौरा के मुड़ी पर चले, जकरा कहै छी जेते माथा में केस नहीं तेकर कलंक लागल है। बुढ़ौरा, अखन बुढ़ौरा हमरा कहै छै। आ जखन बाप बियाह कऽ देलक तखन ने कहली जे बूढ़ जन नहि करबै। आ तऽ की? अरे बाप एखनो भाई के पगड़ी धैलिए बुढ़बो पर आ तोर बेटी दे लाभी लागल एहन एखनो बौआ। हमरा जवानी छै, एखनो जे छै से बियाह करबै तऽ दू दू तीन तीन टा बियाह कऽ लेबै। ओही से ऊख में तऽ रहरी में। हैं, तखन तो तोर हम देख ए रहल ठीक छौ। से रहू। तू ठीक से रह। हमरा पर तामस नहीं देखाय। पहिने बेटी कतऽ गेलौ से पहिने बता। हम जाओ? नहीं तऽ हम जाओ। अच्छा रुकू। हैं? ई लाओ। हाँ। आ ई चूड़ी अहाँ पहिरू, हम जाइ छी बेटी के जोहल। ए रो बे। ली। ए बे। ना लिउ। ई चूड़ी हम की करबै? अहाँ पहिर के घर में बैसू। हाँ। हम जाइ छी बेटी जो हला। ई हम पहिर लिअ हैं? हम ई लपेट के जाइ छी बेटी जो हला। तऽ ई साड़ी वाला ने हम पहिर लै छी, धोती खोलि दै छियौ। ई ले जा, ले, ले। बुढ़ौरा कहीं। बुढ़ौरा कहै छै, हैं? बेटी के बसा के रखने छथिन। जेहने अपने तेहने आ बेटी। देखे। तो तऽ कुले खानदान तेने छौ। नहीं, तोहर कुल खानदान तऽ ऊपर से आयल छौ भगवान ओहिठाम तऽ आओर की? ई भगवान एहिठाम से आयल छौ। हमरा पहिने छौड़ी के खोजऽ दे। हँ, आ नहि जे भेटलौ ना, जो ने पपटवा के जइए, ई लाठी भी एहि जे अथी कऽ देतौ जाही। पोपटवा ओहि सार के तऽ हम नहि मुर्गी जकाँ जबा कए देलियै तऽ अपन ना देखब, दोसरे के देखब। पहिले खोजि कऽ आनऽ दे। हाँ। अपन भले ना जगत करके गाड़ी तोरो पढ़े मुँह चलै बंद छै। करबो। भाग। तू ये कथी करै छी? ओहि जाके ठाढ़ रह ने, एकर बाप, एकर बाबूजी एतै ने, कू कू करिए। जा आ आ जा जा आ तऽ है कौन है? हम बड़ देर लगबैत रहै छै आबऽके वेट करैमे। हमर माय देखै छियै केहन छै, बड़ी छै खच्चर, बुझलियै ने? आबे न दै छलै घर से। तऽ माय तऽ बुझाइत रहै छै कि हाथी है। हाथिए छेबे करलै हमर माय। ओकरा देख के डर लागैत रहै छै हमरा। तऽ हमरा नहि डर लगै छै, नहि डर, हम छियै ने। मारतै तऽ? हम बचाबो ने तोरा, मारतै तऽ। बचाबू? तब पूरा बचाबो तोरा। हैं? हाँ, सच। हमरा लेल ओकरा से झगड़ा करबै? हाँ, तोरा लेल ओकरा से झगड़ा करबै हम। वाह! हम हँसल छी कथी ला? हँसलियै कि हमरा एते सुन्दर जोड़ी भेटल ने, ताहि दुआरे। हाँ। या, चल, हमरो बड़ी सुन्दर छौड़ा मिललै ने, ताहि दुआरे। चल ने, जाइ छी दुनू गोरा। कतऽ? जाइ छी घूमऽ ला, चल। घूमै ला? हम अपने तो बाबू तो लाठी लेके घूमत रहै छै ने, ओकर लाठी देखे में बड़ डर लागैया। तऽ हम छी ने, लाठी मारे देबो ने तोरा, लाठी कीन के। ओहि दिन तोर बाबू बड़ मारने रहे आ तू तऽ भाग गेली अपने। तऽ ओ दिना हमरा डर भऽ गेल छलै, आइ डर नहि होता, आइ हिम्मत करि के हिम्मत। हाँ? हाँ। आ पिटबी ने ओकरा? हाँ, पीटबे। ओ। ना, पीटबे करम गे। हमरा डर लगे कोई तोर बाबू आके नहीं पकड़ ले। आ हमर बाबू होतै तऽ दुनू गोरा भागि जाइ। ओ आते तऽ ओकरा से लड़बी ना? हाँ, लड़बे। तोर बाबू आ गेल। हमार बाबू, हमार बाबू आ गेलै तऽ की करबै? लाल कऽ देते मार मार के। हो काका, काका, काका। काका, काका। सुना ना। सार। आ, की नाम छोड़ो? आ, ए, के छौ गे? पोपट पटेल जी। पोपट पटेल जी। ये सार पोपट भैया छौ। आ, काका। पटेल जी छियै। आ, काका, आओ, एकरा नहि खींच। ऐसा, काका, एकर केस खींचै छै तऽ हमर दिखाइए। हो बाबू, छोड़ दे ना हो। आ, छोड़ दे। आ, आ, छोड़ दे, छोड़ दे। एके पाछा तोरा तऽ हम बाद में बुझबौ। ए, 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 छोड़ना कि नहीं छोड़ना? ए? काका। ए, लो कोनी बराबर। ए, ए, छोड़ना रे। ए, अरे, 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 लो भाई। ए, ए, कमर गेलै, कमर गेलौ। ए, कमर गेलै, गेल कमर भाई गेल। अगे तू चल, चल, आइ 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 तोरा घर पर आइ ऊपर से नीचा तक लतारि देबौ। तू चल। नहि जाय हम जा। नहीं, चल, चल मर, चल, आइ तक चल। चल, चल ऊपर। तू आए मारा जेहने में तेहने बेटी, नाक कटा देलक। ये मारा मारा, ए ये मारा मारा। आ ए, कतऽ छियै ये? हैया लिअ। ये कतऽ छली गे? पुछियौ कतऽ गेल छल। कतऽ छली, कोन मतलब छौ तोरा? तमाशा बोलबे तू गे? हाँ। कतऽ गेल छली? कतऽ गेल छली, कोन मतलब हो से का ना? अहाँ किया ने बजतै? अरे, जा सीखे ने रहबै सएह ने सिखतै। ए, अहीं कोन कम जोरसँ बजै छी जे ई कम जोरसँ बजतै? बेटी तऽ माइए पर जाइ छै ने, बाप पर तऽ बेटा जाइ छै। ए, बेटी दिया हमरा पहिल कोखमे। तऽ महतारी न जाइ छै मुख में आ रहरी में, बाप जाइ छै, बाप पर गेल है। पुछियौ ने कतऽ गेल छल। कतऽ गेल छली गे? ऐ किछु पूछ रहल छियौ? नहि ने बाजत। अहाँ जे सिखेने छियै ए तऽ ई बाजत कथी? वएह पोपटवा संगे चल ह, पोपटवा संगे। बाबूजी देख लै छै, मुंह सम्हार के बोलू तो ठीक ना। पोपट पटेल कहू ए या सुन, पोपट पटेल जी कहू। चुप रहू अहाँ, बुझि गेलियै ना? पोपट पटेल। हाँ। ओहि कोट फुट्टा के नाम पे फूलमाला हमरा चढ़ावे के है गे। फेर गारि पड़लियै ने तऽ बीच में हैं? बहुते नहीं नीक बात होत। तू जे भेटा जाइ छै ओकरा से जेबै ने तऽ अगै जेबे। हाँ, अगै जेबै। गै, उ सार फो उ की कहै छै पोपटवा है सार तऽ- पोपट पटेल। ए ओकरा तो कभी पोपट पटेल हमरा तऽ जहिया भेट गेलौ ने तऽ जेना बकरी सबके नहि बोलि दै छै लऽ कऽ काटि देबै। ए बैल दै छै, बड़ा बैल दै। हमरा जहिया भेटतौ ने ओहिया बकरी खसनी निकाल देबो ओहि पोपटवा के तेल। दामाद हेतौ तोहर, बुझ ए, गेली? ओहो ने चोर मोचंडा हमर दामाद। चोर हमर मोचंडा जमाय। छै ओ। हमर जमाय। देखियौ नाम कथी तऽ राखलहुँ? पोपट जहने माय तेहने ओहिया बेटी। पटेल। ए पोपट पटेल छै कोइ छै ना? अभी नीचे रख के बंद मटिया तेल धऽ के जा देबो। अपने में ना जरा देबी, धऽ के जराई देख बेरी। ना कटा देलको। बाप रे बाप, ओ सार ए देखौ न मुँह टेढ़ हेते तऽ ओ सार जे छै नटुआ जकाँ जे केस रखने है ए आ तकरा संगे बियाह करती ए? ना एकरे कटा छै। चुप चुप चुप। दामाद छै तोहर, बुझला ना? ना दमाद कटलकै। दमाद। हाँ। छोड़ धरबो जा देबो जे बाप के पतबिछनी पसंद, हाँ घसगरनी पसंद, हाँ। तऽ बेटी के कोढ़ियावा पसंद। करियावा नहीं छी कहै छी ना एक बेरी। हे आ देख लिअ, अहाँ एकरा लऽ कऽ हमरा पर आंगुर नहि उठाउ, बुझलहुँ ना? अरे हम तऽ एते दिन कुमारे चलो, नहि बियाह करितहुँ, कतऽसँ माथमे बथा गेलहुँ। ए तेहने बेटियो जन्मे। जेना अहाँ पकड़ाइ छलियै ऊख के खेत में, अरहरी के खेत में। ए मुँह नहि खोलाउ हमर, बुझलहुँ ना? बड अहिना बर्दाश्त अहाँके केलहुँ। बेटी करैया, अहीं ए, पर गेल। अरे एकदम गेल अहाँ पर। आहा हमरा पर? हाँ। अहाँ पर जे अहाँके जे रहे घसगरनी पसंद रहे, अथी पता बिछनी पसंद रहे, अहीं पर गेल है अहाँके बेटी। ए हमरा मुँह नहि खोलाउ, बुझलहुँ ना? अरे अहाँके नैहरमे तऽ कते छौड़ा जे छै से अहाँके लऽ कऽ जे छै से तगि गेल। ओ रमुआ छल, समुआ छल, गणेशवा छल, ढोरबा छल, ए कते अहाँ संगे जे छै। फेर मुँह नहि खोलाउ हमरा संगे, बुझलहुँ ना? मुँह संभाल के बाजू। गै जे चुप बार में अभी सही मत बाजू। गै चुप रह दुनटा। हम झूठ बजै छी? हाँ तऽ? ए तऽ अहीं पर ने गेल। चुप ए? ना कहै छै ना, चुप दुनटा। हमरा बारे में दुनटा बात करा ना, कथी लगल छ दुनटा अपने में अपने ए कथी तोरा से गप करबो गे आ कथी तोरा से मतलब गप करबो? ए हमरा ई संबंध में बात करा कि हमरा पोपट पटेल जी संग बियाह करा दो। पोपट पटेल जी से। सुनै छी ने एकर बोली? एकरा बंद करू भीतर। अहाँ के हाथ में की भेल है? जाउ ना, अहीं बंद करियौ ना। किया अहाँ जे कह देबै तऽ छोट भऽ जायब। ए अहाँ बंद करू ना। अहीं जाउ अहीं। नहीं हम नहीं बंद अहीं करबै। जाके तोड़ू, बंद करू। अरे अहाँ बंद करू हम ना। नहीं जायब। ए दुनू टा मारू ऐसना, हम अपने बंद हो जाइ छी जाके। ठीके छै, चलू। अरे भाई घर बंद कऽ लेलकै, कहीं फांसी तांसी नहीं लगा ले। आवाजो नहीं कनिको सुनै छै, कहीं फांसी तांसी तऽ नहीं लगा लेते। चलू नहीं हो। ए की करै छी? अगे फांसी जे लगा लेते तब? जब तक पोपटवा जिंदा छै ना, हाँ, किछु नहीं करत। जाबे पोपटवा जिंदा छै नहीं किछु करते। हाँ, किछु नहीं। तोरा पूरा विश्वास छौ? हाँ, चलू। एकर एकर मतलब छौ जे तू छै पोपटवे आदमी।